टीम लऽ कऽ जे जाइ छियै कोनो मेला ठेला में तो सबसे पहिने एही तुरक धिया पुता सब दौड़ कऽ औत गाड़ी लऽ आ हुलकी मारत कहत क्या गो छै रो। घनश्यामपुर गेल रहियै काली पूजा में, हमरा गाड़ी पर पाछा में म्यूजिशियन रहे, आगा में हम रहियै, छौड़ा सब एलै पाछा के देखलकै, कहलकै एहिमे तऽ मुनसा सब छै। आगा गेलै हमरा पर नजर पड़लै, कहै छै अरौ बा एहिमे तऽ नागा बाबा छोड़ो। लेकिन एहिठामक धिया पुता के धन्यवाद, एहि धिया पुता के गार्जियन जतेक आनंदित भऽ कऽ अहाँ सब थपड़ी बजा रहल छी। बेटा एक बेर अपना अपना लेल थपड़ी बजा लिअ। एहिना भगवती अहाँके शुरू भऽ गेल 13 नंबर गुमटी के जे परिभाषा छै से। ओ बाबू बहुत बहुत धन्यवाद। एकटा ई जगह छै जाहिठाम कतेको बरख से श्री कृष्ण पूजा आयोजन भऽ रहल है, एक से बढ़िके कलाकार आबि रहल छै। भजन के कार्यक्रम में एतेक थपड़ी बजलैए। आ एकटा हमर गाम छै जाहिठाम 13 बरख से सर एकटा अष्टजाम नहि भेलैए। एक बेर हम सब 5टा छौड़ा मिलकर अष्टजाम शुरू केलिए, लेकिन है रे अष्टजामा कपार। अष्टजाम मतलब भेल 24 घंटा राम नाम हेबाक चाही, 200 घंटा नहीं जीले। दिन में 11 बजे शुरू के लिए रात में 9 बजे पूर्णाहुति कर दिया पड़ले। हालत ई भेलै जे 5टा छौड़ा के भरि दिन कहुना जाय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम के लिए। जा साँझ पड़ले के एगो छौड़ा कहलकै भैया हम जाइ छियौ। हम कहलियै कतऽ रौ? कहलकै भैया रो हमरा बिहार पुलिस में दौड़े ले जबाक छौ। हम कहलियै जो तोरा जिंदगी के सवाल छौ। कनिए काल के बाद दोसर छौड़ा कहलकै भैया हमहूँ जेबो। कहलकै कतऽ? ओ कहलकै भैया रो बाबू गाम पर नहीं छै आ महीष एक संझू छै। बोले तोरा आर सीरियस मैटर छौ, तोहूँ चल जो। 3टा छौड़ा बचल ये, ताहिमे से 2टा कहलियै कहुना काली दुर्गे राधे श्याम कर, हम गाम पर से आइ माय के बजौने अबै छै, नहि तऽ अष्टजाम पार नहि लगतौ। ओहि 2टा छौड़ा मे एगो खोनमा रहै। खोनमा बुझै छियै? एतुका ठोर जे कटल रहै छै, नाके से बाजत पुछबै जे कतऽ गेल छला, यहाँ कने अनी गेल छलियै। तऽ आगा आगा तऽ बड़ सुन्दर गबै, पाछा से खोनमा कोना गबै। अगिला कहै छै जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आगे पाछा से खोनमा कहै छै आई आई ओ ई आई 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 आ आ। हम कहलियै चल सब गेलै ने बाहर भेलै धूम तऽ ठीक छौ। गाम घर से आइ माय के बजा कऽ अनलियै। ओहि समय में बैटरी के अबै साइकिल पर, सीख पटे पर एक आदमी 3 पेटी में सबटा सामान लाउड स्पीकर के आ हॉर्न वही पटे में टांगल, एक आध बैटरी आ हवा पर चले। जहन हवा फूल रहे तो बड़ सुंदर ओ कैसेट बजे, कैसेट सब ताला वाला रहे। आ जे हवा पर कम भऽ जाय तहन ओ कोना बजे, जहन फूल छै तऽ बजै छै। धीरे धीरे हवा कम भऽ गेलै। तो से समय रहे, ओहि समय में बैटरी सैध गेल रहे। आगा आगा महिला मंडली बैसल थी, ओहिमे आगा आगा गबैत रहथिन हमर काकी गौरी शंकर काका के कनिया। मंत्र रहे जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आगा आगा गबैत रहथिन आ कीर्तन के गर्दन कटैत रहथिन। गाम पर गेलिए भोजनो नहि केने रहौं कि ध्यान गेल। सुनलिए तऽ मंत्र के जुलुम करे। मंत्र है काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। आगा आगा गौरी शंकर काका के कन्या हमर काकी गबैत कना जय काली दुर्गे राधे श्याम बबुआ के बाबू सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम संतोलिया के पापा। मने जते कि श्रीमान सभक धिया पुता के बाप लगा के कीर्तन के उकटने जाइ छै। हम एलहुँ दौड़ के काकी ई की केलिए? कहलकै बच्चा अहाँके मंत्रे खराब होइ छै। हम बोले मंत्र किया खराब रहत अहाँके कपार खराब होइ छै। कहू तऽ एते मेहनत अष्टजाम केलहुँ तकरा नाश कऽ देलियै। ओ बूढ़ पुरान लोक कहलकै हे बच्चा हमसब पुरान लोक भेलियै ने, कहू जे एहि मंत्रमे पप्पू पप्पाके नाम घोसिया छलै तऽ हम केना गलेतियै। तऽ से कहलहुँ जे अहाँ सबके पातर नहि भेलै, एक बेर अपना अपना लेल थपड़ी बजा लेल जाउ। और